कहै छै जीवनके करू एहन शुरुआत कि लोक कहै किछु तऽ अहाँमे बात। एकटा देशमे एकटा राजा रहै, मुदा ओहि राजाके एकटा पैर आ एकटा आँखि नहि रहै, जाहिके लऽ कऽ ओ बहुत चिन्तित रहथि। एक दिन ओ विचार केलथि किया नहि अपन एकटा सुन्दर तस्वीर बनायल जाय। अपन मंत्रीसँ कहलथि कि राज्यमे डिगडिगिया पिटायल जाय आओर एकटा नीक चित्रकारके बजायल जाय जे हमर सुन्दर तस्वीर बनाबै। मंत्री पूरा राज्यमे डिगडिगिया पिटौलक। भिनसरे सभामे एक से एक चित्रकार पहुँचल। तहन राजा अपन प्रस्ताव रखलखिन कि हमर एकटा सुन्दर तस्वीर बनाउ। से सुनिते जते चित्रकार ओतऽ उपस्थित रहथि एक दोसरसँ बतिया लगलथि। एकटा आँखि नहि छै राजाके, एकटा पैर नहि छै राजाके, ओहि राजाके सुन्दर तस्वीर कोना बनि सकैए? आ जँ सुन्दर तस्वीर नहि बनायब तऽ भऽ सकैए मृत्युदण्ड भेट जाय। ताहि दुआरे केओ तैयार नहि भेलथि। एकटा चित्रकार रहथि जे अपन हाथ उठा लेथि। हुनका आगू बजायल गेल, हुनका कहल गेल एकटा चित्र बनाउ। तहन ओ फटाफट एकटा चित्र बनेलथि, राजाके देखाल गेल। राजा बहुत प्रसन्न भेलथि। ओ चित्र एहन बनेने रहथि कि राजा शिकार पर जंगलमे छथि और एकटा आँखि बंद कऽ कऽ बंदूक तनने छथि और एकटा पैर जमीन पर मोड़ने छथि। हुनकर ई दिमागके अद्भुत मानल गेल। खूब हुनका पुरस्कार भेटल, मान सम्मान भेटल। ताहि दुआरे कहल जाइ छै जिंदगीमे हरेक व्यक्तिके एकटा मौका भेटैत अछि उन्नति आ प्रगति करैके लेल। निर्भर अहाँ पर करैए कि अहाँ मौकाके चिन्ह सकलहुँ कि नहि। और जँ ई कहानी अपने सबके नीक लागल होय, लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर अवश्य करी।